जय मिथिला, हम टिंकू झा। आइ हमसब एखन आयल छी जफरा भगवती। ई अंकुरी भगवती छथिन। ई अपने आप धरती फाड़ि कऽ निकलल छथिन। ई बहुत जगह एगो जफरा गाँवमे विराजमान छथिन, अंकुरी भगवती छथिन और आदिशक्ति माता दुर्गा छथिन। ई स्वप्नमे जे पंडीजी एतऽ छथि एखन, हिनकर दादाजी पहिले छलखिन हेँ, पिताजी छलखिन, आब हुनकर लड़का छथिन। आओर देखियौ, आदिशक्ति सेहो सामनेमे छथि। तऽ पहिले पंडीजी, की नाम भेलै? रतीश कुमार मिश्र। अच्छा, ई मैयाके सेवा अहीं करै छियै? हँ। ई भगवती अंकुरी छथिन? हँ। कहिया ई निकलल छथिन? ई 300 वर्षसँ लगभग हमर परिवार हिनकर पूजा कऽ रहल छनि।